प्रशासन मुर्दाबाद। चालीस घंटा के अंदर में इस चौकीदार को बर्खास्त करके थाना अध्यक्ष को सस्पेंड नहीं किया जाता है। जय मिथिला, अपने सबके स्वागत कर रहल छी जागू मैथिल में और हम अपने सबके बीच उपस्थित छी शिवम कुमार चौधरी। मैथिली में एकटा कहावत अहाँ सब सुनने हेबै जे हमर बाबू चौकीदार तऽ डर ककर। जी एक बेर और सुना दी जे हमर बाबू चौकीदार तऽ डर ककर। बस इएह मामला शिवराम पंचायत के जे छै से मामला एखन सामने आयल हन जे ओहि घटनाके जे छै से ओहि घटनामे की सब भेलैए सेहो अपने सबके देखाबी। ताहिसँ पहिले बता दी जे मनोज कुमार साहूके पुत्रके काल्हि 12 फरवरीमे के जे छै से मुण्डन संस्कार रहै, मूड़न छलैए। ओहि अवसर परमे ओहिठुमा जे शिवराम चौक परमे ब्रह्म बाबाके जे स्थान छै ताहिठुमा जे सनातन धर्मक परम्पराके अनुसार ओहि जगह परमे ब्राह्मण भोजन आओर कुमारि भोजन करायल जाइ छै। तऽ मूड़नके बाद तेनाही ओहि ब्रह्म बाबा स्थानमे जे छै से कुमारि भोजनके लेल जखन परिवार जे छै से जे खुशीके माहौल छलै नाच गान करैत ओहिठुमा मन्दिरपर जखन गेला, मन्दिरपर जहन पहुँचला ओहिठुमा कुमारि भोजन कराबै छलथि हन आओर चूँकि खुशीके समय छलै हँ तऽ जे घरमे मानि लिअ आओर आदमी सब छलखिन या से सब मस्तीमे झुमैत छलथि, गीत परमे थिरकि थिरकि कऽ गीत परमे थिरकि थिरकि कऽ डांस करै छलथि यऽ। ताहिठुमा एकटा जे छै से मामला एलै। मामला की एलै से बताबै छी। चौकीदार जे छथि हुनकर पुत्र, नाम अहाँ सबके बता दी जे चौकीदारके पुत्र मोहम्मद मुश्ताक, चौकीदारके मोहम्मद पुत्र मोहम्मद मुश्ताक द्वारा जे छै से एहि नाच गानके विरोध कयल गेलै, बाजा बन्द करबाक जे छै से लगातार अथी कयल गेलै। आओर ओ जखन नहि कयल गेलै बाजाके बन्द या चौकी कहल गेलै जे भाय खुशीके माहौल छै ताहि परमे जे छै से नाच गान चलि रहल छै, तकर बाद ओहिठुमा जे छै से मारपीट आओर सङ्ग सङ्ग जतेक भी चूँकि एकटा खुशीके जखन माहौल होइ छै, जखन एकटा कोनो संस्कार होइ छै, कोनो मानि लिअ खुशीके जेना मूड़न छलैए घरमे तऽ ओहिमे बहुत अतिथि सब आयल छलखिन यऽ आओर ओहि अतिथि सब सङ्गे अभद्र व्यवहार कयल गेलै। ई घटनाके मामला लऽ कऽ जखन पीड़ित परिवार थानापर पहुँचलथि तऽ हुनका जे छै से आश्वासनो नहि देल गेलनि, हुनका प्रति जे छै से आश्वासनो नहि देल गेलनि आओर कोनो पुलिस प्रशासनके द्वारा कोनो एक्शन नहि। एक्शन ई भेलै जे बादमे पुलिस जे छै से ओहि चौकीदारेके पक्षमे आबि कऽ आओर पीड़िते परिवारके आओर धमकेलक। मामला अहाँ सब देख रहल छियै। तऽ आइ 13 फरवरीके दिन जे छै से पूरा ग्रामीण एकजुट भऽ कऽ पूरा ग्रामीण एकजुट भऽ कऽ जे छै से एहि चीजक विरोध करैत सड़क जाम केलथि। सड़क जाम केलाके बाद ओहिठुमा टायर जला कऽ जे छै से पुलिस प्रशासन मुर्दाबाद आओर पुलिस प्रशासन हाय हायके लगातार नारा लगेलथि। आओर स्पेशल रिपोर्ट एहि वीडियोके माध्यमसँ देखू जे हमर कैमरामैन रमन जी जे छै से एकर वीडियोग्राफी केलथि यऽ आओर सङ्ग सङ्ग ओहि पंचायतके जे छै से युवा जे छै से एकटा सभटा घटनाके बारी बारीसँ जानकारी देला यऽ आओर सुनी आओर देखी जे आखिर माजरा की छै आओर घटना की छै। आओर एहिपर मे अहाँ सब अपने विचार करी जे एखन जे देशमे हिजाब आओर नकाबके लगातार प्रदर्शन चलि रहल छै ताहिमे एकर की सोच बनतै। ज्ञान हुआ है या हम गांव में सुनते आ रहे हैं, मेरे शिवराम पंचायत में ऐसा माहौल आज तक उत्पन्न नहीं हुआ था, क्योंकि इसमें सबसे बड़ा दोषी कोई है तो पुलिस पदाधिकारी दोषी है। पुलिस अपने वर्दी के दम पे आम जनताओं को सताना चाहता है, भय के भय दिखा के उस पे राज करना चाहता है, लेकिन उस पुलिस प्रशासन को ये नहीं मालूम है जो यह जनता है इसी के कारण तुम्हारा दारू का ठेका पंचायत में चल रहा है। जिस रोज हम लोग आवाज उठाना चालू कर दिए उस रोज तुम्हारा चौकीदार को सस्पेंड करना पड़ेगा। दारू हम लोग शांत हैं, हम लोग प्रशासन से कंधा में कंधा मिला के चल रहे हैं, इसीलिए आज तक नहीं। आप कहिए इससे बड़ा दुर्भाग्य क्या होगा हमारे गांव के लिए, जो हमारे घर में मुंडन है, उपनयन है। हम खुशी खुशी अपने घर के बच्चों के साथ, परिवार के साथ, सर कुटुंब के साथ आए और चौक पे ब्रह्म बाबा स्थान में कुमार भोजन करवाने के लिए आए थे, ब्रह्म बाबा को पूजा करने के लिए आए थे। खुशी का माहौल था। उस खुशी के माहौल में जब झूम रहे थे तो गांव के ही चौकीदार द्वारा या पुलिस चौकीदार के पुत्र द्वारा उन चौकीदार सभी जो रिलेटिव थे हमारे घर के सदस्य के, हमारे समाज के, उनके साथ अभद्र व्यवहार किया। अभद्र ही व्यवहार नहीं किया, हम पूछना चाहते हैं यहाँ के वरीय पुलिस अधीक्षक से, हम पूछना चाहते हैं डीएसपी से, हम पूछना चाहते हैं बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार से, महोदय यह किस तरह का कानून व्यवस्था है? यदि 48 घंटा के अंदर में इस चौकीदार को बर्खास्त करके थाना अध्यक्ष को सस्पेंड नहीं किया जाता है, पुलिस प्रशासन मुर्दाबाद! पुलिस प्रशासन शर्म करो! बहरा थाना मुर्दाबाद! ग्राम पंचायत के एहिके संग आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली। जागू मैथिलके संग हम शिवम कुमार चौधरी एकटा छोट छिन निवेदन करब जे अहाँके अहाँसब अगर हमर चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली, संग संग बगलमे जे घंटीके निशान हेतै तकरो दबा दियै आओर ई न्यूज अगर अहाँसब फेसबुकके माध्यमसँ देखैत होइ तऽ फेसबुक पेजके लाइक कऽ दियै आओर अपन आशीर्वाद एनाही हमरा सब पर बनेने रही। जय मिथिला, जय मैथिली।